देखलियै देखलियै। चल। गे माय, कते एहि बेर जाके तोरा मम्मी पापा के लास्ट बार समझा के बस तू आब रहिया माय बाप के पास, हम अपन बस हम अपन अलग रहब। हे, तू केकरा कहै छी रे? तोरा। केकरा कहै छी? तोरा। तोरा ऐसन कारी तोरा कपार में सटि गेल। कारी? त की? हम कारी छी तैसे की, तैयो तोर पता हमरा बढ़िया बढ़िया रिश्ता आबै छलै, लेकिन तोरा ऐसे तऽ 10 गो रखै छलै कुमार में हम। 10 गो? तोरा पता हो, उ तऽ हमर कपार छै, तोरा से हम बियाह कर लियो। अरे ओना बाप। हमरा कोनो लड़का नहीं मिलत रहे। हे? एते सुंदर छी, बाप रे, हमरा नहीं रखबो हम आ ई आ उ। बाप रे, एहन बात तैयो कैसे की? वैसे भी हम मोछ वाली कनिया से परेशान छे जिंदगी में, पता हम एते परेशान हो गेलियै, एते परेशान हो गेलियै कि पूरा गांव टोला मोहल्ला के पूरा मैं काकी से हमरा ताना मारे यहाँ भेल हन। अरे छोड़ ना, मोछे ना उगले हन, शरीर है ना ठीक, लोग मोछ नहीं देखे। ओइसे की लोग के भगल? नहीं करनी नहीं देखे। हमरा उ सब कुछ नहीं, हम बस एबरी इस्तीफा दैये देबो, तोरा छोड़िए देबो तो छोड़ देबो। हाँ ठीक है, तू छोड़ दे, चल, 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 घर चल। कनिकवा समझै छी? सही तऽ कहै छी हम, कनिकवा हमरो तू गोरका हमरो छी ना ना। बढ़िया बढ़िया रिश्ता आबै छलै, तोरा की पता हो, तोरो से बढ़िया बढ़िया। आबे तोरा एगो दूगो तऽ 10 गो आबै छलै, 10 गो, एगो दूगो से 10 गो आबै छलै। एते सुंदर छलै, आई करिका मुतरा करिका भगवान हम हमरा करिकवा? तऽ की? हम करिकवा छी कि हमरा बढ़िया बढ़िया रिश्ता हमरा पहले से आबे है। हमर जीजा के तऽ कोरी फूट जेना एहन से बियाह कऽ देलक, एते सुंदर जवान छली हम, आ से एहन करिकवा मुसरा से बियाह कऽ देलक भगवान। हम एकरा पर नहीं रोबे, हमरा तू किछु हम तोरा हम छोड़ि देबो। तू पहिले चल, तू घर, तू लऽ के चल पहिले तू घर। चल जल्दी चल। हाँ। तू की हमरा छोड़, हम तोरा छोड़ देबो। अच्छा। आ तोरा पता हो ना? हाँ। तोरा सबके 10 गो कुमारे में रखे छै, 10 गो हे। 10 गो? बाप रे। सही तऽ कहै हमरा छी। ई नहीं पता चले कि तू पहले से फ्रॉड छा। आइ जो, आँय? हमरा तऽ गाँव के लोग सब फ्रॉडे कहै, समझली कि नहीं समझली तू? माय तोरा आइ पता के। चललो हन। हम अच्छा। तऽ की? चल चल, पक्का छोड़ देबो। की कमाइ? आँय, सुनै है बुढ़िया के बड़े केना तखन से चिल्ले नहि छियै। ए खुद की कमाइ? कथी भेलो रे जल कटा रे? कनी चाय लाउ ने, ठंडा बड छै, कनी कनिया कहियो ने चाय बना देतै। या बना नहीं छै बाबू, है या लेथी। कनिया चाय बनेने छै? हाँ। हां, देलियै, अभी अभी ठहरलियै। एते कहूँ चाय पी के हन तोरा कल चाय के खाना पेट हो पीना गेल हो कट्टा। या नहीं होय कनिया, हमरा दिन में 2 4 बेर 5 बेर हमरा कम चाय बना के दिअ। हाँ, कमाई खाना खटाई में नहीं होय, आ चाय पे 50 में चुप चाय पिए छै, मारो एक तू डबल। यहाँ जोर चीज के लाबै छी, सब जे तू बनै छै, हाँ? बेटा लागे जोर जाय के तू लाव छै, तोरा ठेका हम तो कहै छियै भगवान के, हे भगवान हमरा पुतहु ऐसन सबके पुतहु दिह। देखो। भरि दिन में माय 10 से 15 बेर खाली चाय मांगैत रहै छथिन बाबूजी। मांगे 10-15 बेर तऽ हमरा कथी कहै छै, बेटा देबे करत अपन बनबैत रह। बेटा दै छै तऽ कहाँ एते ठंडा में कहाँ कमाइ गेल है, नहीं कमाइ गेल है। आय आय घर में बैसल बैसल अहाँ सबके ठंडा लगे, 10 बेर चाय पिए छै, ओकरा पूछै छी कि बेटा खलकै कि नहीं खलकै। बड़ा से मिठगर केना चाय बना पता? दे। मीठ है चाय ठीक है, आ नहीं ते कनी हमरा बना बना के देल करिया, नहीं तो हमरा ठंडा मार देते। ई तो बुढ़िया चाहे जे बुढ़वा कखन ठंड में मर जाए। आइ जो, हाँ? कखन ई मरि सोच के जाए। मनबैत रहे है जे बुढ़वा कखन मर जाए तो हम फैल से रहब। चुप छी ना बाबूजी, हाँ? कथी ला हल्ला गुल्ला करैत रहै मरि छथिन? जाइला। दुनू मर जब जा। फिरै छै तभी दुनू में पटबे नहीं करैत नहीं, रहै छै, तू कथी भऽ गेलै तू तो कथी? देखबे केलहक जे कए बेर कहलक खुदकी के माय, खुदकी माय, हमरा कनी चाय बना के लाबऽ, आ देखै छै छूटते खाली मुँह में ओकरा गारि रहै छै। तऽ गारि नहि बुझलहक? देतै तऽ कथी करतै बैठल लोक करिया लोक के, फेर बजाय तऽ खाइते हम। बाप रे बाप, ई बाप रे बाप। हमरे ऐसन कनिया मर्दाबा है जे एकरा पर बैस गेलै, बुझलहक? तऽ दोसर मर्दाबा बसे वाला नहि छलै एकरा पर। पैसा तू दै छै हमरा हाँ, बेटा पुतहु। बाप रे बाप, तोर नैहरे से दै है तऽ बेटे पुतहु सब कुछ करैया। तऽ बेटा पुतहु नहि करै अच्छा है। चुप रहथिन। एकरा आज लगन। एकरा के तऽ रोज के काम है बाबूजी, मम्मी पापा के झगड़ा करे। उहे ना लोग सब की कहैत होतै कि 13 दिन सब घर में लगाइए झगड़ा काइए काइए करैत रहै छै। आज लगन बुआइए। सकराइतो आबि गेलै, दाइ फुदकी के भऽ गेलै 6-7 महीना गेला। हां। मन होइ छलै जे कनी चलि जैतियै, चूड़ा लाइ आर पहुँचा दैतियै एकरा अच्छा, तिला बना सकराइत देबै ना छलै। लाइ मुरही? हाँ, तऽ तऽ 2 कनी दिन पहिले जाके दऽ अयथिन। हाँ, तऽ लऽ लिहऽ ओकरा गोविंदा के दोकान से लऽ लिहऽ गुड़ आ ई सब आ लाइ बना दिहऽ तऽ कनी। हम जबै लाबे कि हिने ला के न देथिन? पाहे कनिया के चैन के तू आनि के देबही, तऽ लबर लबर करै छै बुदरा पाइ नहीं। पाइ हमरा से लऽ लिहऽ आ जे होतै 5 किलो चूड़ा 2-3 किलो गुड़ लऽ लिहऽ जे लाइ दाइ के दऽ एबै। बना आ देबै। घर पर मेहमान छथिन कि नहि सेहो नहि पता है, फोनो कऽ के नहि पुछलियै एखन। है हिया कहाँ जतै, उहो तऽ तेहन निकम्मा है जे बाहरो नहि घसकै छै। घरे पर है? तऽ घरे पर न है। देख फोन उन के नहि छलै से? हँ, रहै परसुए फोन कयने, काल्हि कहाँ कलकै? तऽ कल्हे नहि आबै ला? हम कैला कहिए कि आबै ला भने है, ओकरा तऽ बात से नहि होइ छै ने, कई बेर चलि अबै छै क साल में 3 बेर 4 बेर, तऽ अभी तऽ 2-3 महीना तऽ भेले गेल, रहै देथिन ना। ए भौजी। कहू ना। पप्पा को की से कुदकी यहाँ जेबै से कुदकी तबरी बड़ ठीक गेलै, घर वाला से लोग मेल भऽ गेलै एखन। कहाँ ज्यादा दिन भेलै? भेलै 2-3 महीना त जाने भेलै 6 महीना भऽ गेलै बुझै छै छौरी लेकिन बड़का रागनी छलै केना बाँस ग्रास भऽ गेलै ये बुझाइ छै जेना आब घर में नहीं झाड़ा फिरे बाँस ग्रास भऽ गेलै एखन केना ओकर बास पर टिक गेलै बुझाइ छै घर में नहीं झाड़ा उड़ा फिरे छौरी तऽ बुझी यहाँ लट लट करै छलै नामो लट कुदकी लट करनी करै छलै कुदकी करनी त ओहन छलै केना झाड़ा फिर दै छलै बड़ी झाड़ी में घर दुआर में छौरी के बुझे ने छा जुआन भऽ गेलै ना से बड़ लट आ, चल हाँ छोड़ गए लोग एकर दिमाग पता गरम छोड़ते केने नहीं गिर गेलै चल चल छोड़ हाथ देख छोड़ कर फुट्टा तू चल तोरा उल्टा बान बांध के तोरा मरियो हमर नाम में तू जे अच्छा। हमर नाम चल, चल। कूद की छौरी तू देखिल तू तू ठंडा में तू जाइना तू ठंडा में अपने घर से बेल गेला न तू चल तो मैं बाबू तोरा सब के नहीं कह के न नहीं मैं के तुम्हारे नाम में तू कुत्ता तू पोस लिया अच्छा, ठीक है, ठीक है तो पोस चल ले, पहले तू। कुत्ता पोस ले, हां तोरा तू तोरा नाम से। देखा देखिन तू पहले चल, ठीक, पहले तो मैं बना देलियै माय बना देली चल ओकरा जाइ छी आब दरेर दिए नै हाँ दे दे चल ओकर दाइ कथी बनाब राति में कचरिए बना लिह कचरी रोटी के भात बनाबै अब कचरिए भात बना लिह सब तू हमरा ला रोटी बना दिह हमरा ठंड में देखी हमरा ठंड हमरो में ला भौजी रोटिये कनि कचरिये बनै है अच्छा ठीक है तऽ जाइ छी दरेर दिए गे माय गे माय देखियो भौजी कुदकी छौरी आ गेलै की भेलै कथी भेल खुश रहू मेहमान आँय गई देखी लगा नहीं रोई देव गए कोई ये नहीं वो नहीं फन्ना चिन्ना कुम्बे एते ठंड में केना चलि एलै ये जा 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 मतलब पर हम नहीं रहोगे माय ये कथी कथी भेल ये भाभी हमरे जिये ये हमरा बड़ गंजन को हमरा ये हमरा नहीं रहोगे ओकरा बड़ जर खे जितै बाप के बर्री लोके झाड़ दे बोंग पोता के बस सोहाय नहीं करत दी देखी तऽ देखी रे तऽ बाप गड़ी आबै छै लगे कथी भेल आब जादे देखै छियै ताहि दुआरे होइत होइत यहाँ चार पर चीज के गंजन एकरा मार मरल कर मैं गए के चार चीज कैला मारे छथिन बाबूजी की भेला माय कैला ई ना देखै छै आब जाब तो साके गाड़ दे है हैं कैला साके गाड़ गाड़ दे दे छै, तऽ कुछ जेकर माफिया के तो तू ओकरा अलग बात करतै अरे गाड़ बाबू देतै तू ओकरा भूल गेलू देखू तऽ तोर बेटी न छै तो बाबा बाबू हो तोर तक तो बेटी न छियै तू ओकरा गाड़ कोथी ला दै बेटी के छै तू केना भूल बाबूजी गेलू? सब बात छोड़थिन मेहमान से पूछथिन कि की बात है कैला झगड़ा भेलै ये अच्छा साहब आप पूछै छियै ना मेहमान यहाँ पर बैठू दिए तऽ कॉफी खेला तऽ पिया दियौ कैला झगड़ा भेलै से केना कहू की भेलै? बार बार अहाँ से मारि पीट करबै तऽ केना घर अहाँ बसबै हाँ? की बात है मेहमान हाँ? किया ई बार बार अहाँ सबके ई लफड़ा होइत रहे घर में की बताओ इतने एकर बिहेवियर खराब है कि की बताओ कुछ नहीं समझ में आवे है पता है एकर इतने लक्षण खराब है कि को की कर है माल के थेर में जाके लैट्रिन कर दे है बताओ हमर बाबू जहाँ पर सुतल छले ओई के बगल में जाके झाड़ा फिर देलके हमर बाबू गेले हाँ ये नहीं ये झूठ बोले हकन देखिए झूठ तऽ बोले हकन हम झूठ बोलब एते बड़ के भ के आ बियाह शादी क के जते त बाप लग के झाड़ा फिर हाँ, पहले सुनियो अगर हमरा में गलती होत त अहाँ हमरा मारब आ नहीं त अहाँ अपना बेटी के मारब पहले लक्षण सुनियो कर कितने गलत गलत लक्षण है से देखियो ने हमार कनी मनी लड़ाई झगड़ा सबके घर में चले छै तकर मतलब नहीं है कि हां जाड़ा के दिन में कनिया के लऽ के चलि एलियै या त पहले सुनियो ना आ भाई रास्ता मारते लोग के देखी देखी ना कोई चाहे छै कि हमर घर वाले जार ठार में दूसरा के दूरा जाए लेकिन पहले सुनियो ना ओकर गलत की की लक्षण है से पता है की कर है माल के थैर छले तै में जाके झाड़ा फिर देलके अब बताओ गेले गोबर उठबेला तो ओहो उठा लेके तो हाथ में ले गेल करके बाप रे हियां पर के झाड़ा फिर देलके बड़ जोर लागे झाड़ा या छै फिर देलियो तोरा पता है यहाँ जे 2 बजे 3 बजे उ फिर तऽ- दे छलियै हम त ई गोविंदा हमरा साफ कर दे छल तोरा त पता है ये दाई त केना यहाँ के लिए गाय के थर में झाड़ा फिरे आ बुढ़वा गेले त हाथ में ले नहीं गेले भाई बिना बड़ जोर लागल छल बड़ा से देखियो वहां बाथरूम के रास्ता कुछो नहीं हम की करतियै उ त उ त छोड़ दियो की केलकै झाड़ा फिर के कोठी में धऽ देने छले हमर मम्मी गेले दाना निकाले ला तो ओइमे हाथ में ले गेल कहलकै ई कथी है अब हम कहलियै इएह बात अब करै बताओ छै। ई सब लक्षण है ओकरा अंदर में नहीं बाबू बताओ वो तो हम बेस्ता के बात केलियै हम बड़ जोर लगला झाड़ा हम कोठी में रख देलम की करतियै बाथरूम नहीं छलो तो बाथरूम नहीं ई कर फुट्टा के बाथरूम उथरूम कहाँ है कर तो कथी ला ना बाथरूम बनबै छियै बाथरूम कहलियै ने बना देबै फागुन में फागुन में पैसा उठे वाला है बना देबै बरी फागुन में आइ के छौरी हियाँ तऽ हम ना पोछि दै छियै ओकर के घर वाला पोछि देतौ आँय ओकरो पोछे पड़तै के देखी ना गे तू तऽ भाई हमर दुल्हा हाय तू त देखे में छै मुकान के एते सुंदर एहन करनी करे छी हां एते गलत ये जाका लक्षण जे छै रहतै? ने झाड़ नहीं भाभी अहाँके तऽ मालूम छल हम जुआने से झाड़ा पूरा पीने छी एने ओने ताकि ई नहि पोछि सकै ई नहि पोछि के फेंक सकै अच्छा मेहमान की करबै एकर चाइल है कुमार से करा देत है एकर पेट बहसल है नहीं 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 तो रखू अहाँ अपन ठीक है अपन ननद के रखू देखू, देखू। हमरा ओहि सबसे मतलब नहीं हम अपन अरे जाइ छी बियाह शादी अहूँ हाँ। शौचालय किया ने बना दै छियै ठीक है तो खाली तो फागुन में मनाइए देबै तऽ बनाइए देबै फागुन में हाँ, शौचालय हाँ, तऽ रखू अहाँ अपना बेटी के। कनिया मने कहाँ जेतै उ दिन देखार लगतै कहाँ जेतै अब अपना बेटी के नहीं कहथिन कि हम लक्षण के ला रखने है कहै तऽ छियै हम आयो कथी कहियै बाबू ओकरा हम हम कोठिए में हेक देले आ मालिक तो हेक देले तऽ की हो गेलै तू तऽ हमरा तो तऽ आरो लक्षण खराब ई पेटे के तो कोठी पेटे के बात है केहन सुंदर है आ करनी के केहन छुछुनर है एकर एक नंबर छुछुनर वाला लक्षण है भौजी एहन बात नहीं बोलू हमर बहन खुद की जे जे मन होतै से करतै जे मन होते से करते हाँ। त जइया में रहे तऽ रहतै ना अरे सुनियो ना भाभी हे खुद से खात आ खुद से जाके बाड़ी में झाड़ा फिरो जहां मन तहां फिर दात एको रत्ती लक्षण ठीक नहीं है। हाँ, ये छोड़ के लाजो शरम होय है या न हमरा बैठल है आप खाए आ फिर ओकरा हम कथी पूछे हम नहीं खाना भूख लागल। तोरा इएह सब लक्षण से तू तीन गो के छोड़ देली, ये क्या ओकर हमरा तो समझ में नहीं तू आवे। कोई नहीं वो फिर तोरा बियाह कर दिया, तू टेंशन नहीं ले। बाबू बाबू हम तो एकरा से पूरा जिंदगी बियाह है करते हम तो जोड़ते जोड़ते मर जाओ एकरा हम बियाह तीन करते तीन गो साई छोड़ देली चौथा मर्दबा सएह कहियो ना। सुनलिए? त की हो गेलै त सिया को छोड़ देलकै त हम तैयो करबै बियाह में वारा सब कर मिल जुल के ए बियाह पक्का रहबे भी कौन बाप रे हरबे। बाप, हम 10 गो साई हम अहाँ के करैत रहब हम सब। त की हो गेलै त बेचारी तोरा लाज शरम नहीं होया? सएह ना। बाप रे, ई तो हमरा तो माथा में दर्द हे सुन न, हे फिर खेलक हन फुट से आ फिर फुट से जाके झाड़ा फिरत देखबै यहाँ। हां एकर पेट भासल है। सएह ना। आँय? त हम फिर हम पोछबै ना, अहाँ सबके टेंशन केना होय? हां पोछैत रहू ना। हमर बहिन जा बेर मन होतै त्या बेर खेतै। हाँ। वो बाप रे पेट देखलिए देखलिए ये बुढ़िया बेटी के। बेचारी घर वाला हो केना करब एला करब। रे बुआ रे रे उन्ने ना रे चना रे कंचा तू चना रे चना कोई दे चना रे गए गए तू हमरा बेइज्जती करे भागे गए चुप रह, बच्चा छलियो तब ना हम पोछ दै छलियो। त जाइए जाइए बहिन के चना रे। लग। हे भाजी। बुढ़िया ये अच्छा रखने ई छौरी कुदकी के चाल ठीक नहीं है। यहाँ बता सुन चना रे बता सुन। हमरा घर वाला कोई है जहाँ तहाँ घिना दे है हैं? रे तू चला रे नाक टिकट अरे जाहि ने गए बता दिए गए गए तो हमरा बेइज्जती करे भागे जुआन हो गेलिए के। गे चला को बता चला जे जे पता नहीं बाल झाड़ी। बाल झाड़ी रे चला रे। मनियारी वाली के बाड़ी में झाड़ा फिर यहाँ अहाँ के बेटी भागे से नहीं जाए। अहाँ के बेटी के लक्षण इतने खराब है कि हमरा घर के सब परेशान है। आब एहि में हम की कह सकै छी? सब हमरा नाक दम केने है। तू अपने से किया ने समझावे छह? कथी कहे बाबूजी, ई नहीं समझे वाली है। आर कोनो बीमारी रहते कोनो गलती रहते तब न हम समझा अब हम देतिए। बेटी के जाके ई बात कहिए तो जरी बुढ़िया समझाइबे नहीं करे है। इहे न करो नहीं बुझली, अकरा कोनो कर्म के नहीं हम जे बाप होके कहला आ तू तू खाली हमरा हमरा गाड़ी देला देखने के त मुंह खुलल रहैया हैं? खुलल रहत नहीं। आ बेटी के समझेबे से नहीं होयो, आ बार बार जे उलहन जे एलो से नहीं। तीन तीन चार चार गो साई कुकरो के नाती पेदर दुखाए है त कुकरो कुछ भ जाए बोले के फुटा कर कोर फुटल है से बोले है हमरा मारे है। अब तीन गो के चौथा रे भेलो आ पांचमो के नंबर पांचवा भेले छह भेले त भ गेलै जो। तोरा कमाए नहीं ना पड़े हो, जोड़ के नहीं ना ला पड़े हो त खोज नहीं प्रति देखी देखी बेटा पुतौ ना तोरा करे हम तो तोरे फटेबो। कैला छाना कर लगे बाबूजी। एना नहीं करो, एना नहीं करो। ई मैं है तो सिखाते नहीं सिखे। लाठी सिखेते हैं? उ सिखने नहीं को ना गलती हो जाए कनी बनी सिखने होता है दोरा बाड़ी के झाड़ा हो के हम देखी त बाबूजी कोई कहीं बसल कहिया बेटी एगो ऐसन होय छै से भ जाय छै त माय के कैला गाड़ी दै छथिन। बेटी के झगड़ा के करै छै। संभाले है, बेटी के के ज्ञान बुद्धि दै है, मैं है ना दै है कि बाप दै है हैं? मैं दै है आ भ जाए नहीं दै है जियान पर आ। काम चलतै। की कहै छी अते एकरा समझलिए जे फुदकी के कनि बढ़िया से समझा ई त अपने खाली हमरे गाड़ दे में ओकरा रहै टाइम रहै बुझला। या आ टाँकी बिना फूटल नीक है, नीक गे बेटी चल जा। के बाप सिखैया। हम कल पर हेक देलको ना देखी घिना देलको। देखी हमरा गे। नहीं कहिया हमरा कोई देखलिए बाप। देखलिए कल गए बुढ़िया गे अब हम केना कल के पानी पियब गे ये चलू ना, ये चलू ना। ए नमन का अखन ये लोग के जेतो छोड़ी के आ यहाँ समझा दे देबै बन खा। जो अखन ये लोग के जाओ ओकरा। नहीं नहीं हम नहीं लके जाब, ओकरा रखू वहाँ। अहाँ के एगो भैंस हम आर दऽ देब। हमरा नहीं चाहिए एको भैंस नहीं, अहाँ रखू। एगो भैंस लऽ जाउ ना मान आ ओकरो फुदकियो के लऽ जाउ अहाँ। नहीं हम नहीं लऽ जाब, जो भैंसी देने छियै सेहो अहाँके दऽ दै छी, अहाँ अपन बेटी के अहाँ अपने पास रखू, हमरा नहीं रखू। बाप, ई छौरी तऽ हमरा नाक कटा नहिरे सौंसे कटेबे नाक कटा देलक। कटेबे करत, कटेबे करत, बेटी के एहन पैदा केने छियै। मेहमान की बोलू? बात कहू। हाँ फुदकी के लऽ के अहाँ जाउ। हम हाँ हम नहीं लके जाब। एगो अहाँके नट्ठा वाला जे पारी है सेहो अहाँ खोलि लिअ। हमरा नहीं जरूरी है भैंसी उसी के अकरा रखू लऽ के अहाँ। जाउ बुझलियै। एकरा ला तऽ हम की करू नहीं करू हमरा तऽ कोनो समझे में नहीं आवे है। हमर घर के आदमी नहिरा ओनाहिते ससुराल सौंसे हमरा घिना के राखि देलक उ फुदकी। हमर घर के आदमी ओनाहिते हमरा से तंग है, घर में ओकरा से झगड़ा तंग है। लड़ाई होइ छै मेहमान। झगड़ा लड़ाई होए झगड़ा के तरह। नहीं, नहीं, लू, लू, तू झगड़ा कहाँ? नहीं, नहीं नहीं हटाओ। अहाँ बड़ा समझदार छी। नहीं नहीं हम समझदार छी अहाँ अपना। नहीं नहीं हमरा नहीं बड़ा समझदार छी अहाँ। हे हम अहाँ हम समझदार नहीं छी, अहाँ अपन बेटी के रखू, हमरा नहीं रखेगा। बाप रे हम की करिए नहीं करिए हमरा कोनो समझ में नहीं आ रहल है बात। एहन बेटी पैदा करबै तऽ समझ में आब एबे करत। ठीक है रखत रहू, नहीं तऽ समझ नहीं हमरा नहीं चाहिए, अहाँ अपना बेटी के रखू। हाँ आ रखू, हम नहीं रखब, जाइ छी। बाप रे भाई इहो चलि गेल, आब हम की करिए नहीं करिए हमरा तऽ कोनो समझ में नहीं आबे एकरा हम की करे कोन घर हम देखिए आँय। एहन सुंदर सुंदर घर के लिए ई तऽ एकर आदते शुरू से एहन गंदा है ना, ई सब जगह है के सब जगह सएह छोड़ देलकै। हम कहाँ आब खोजिए एकरा हम सएह आब आँय।